धन्यवाद। कतऽ जाउ नहि जाउ भैया। अरे केना है? हाँ, हाँ, खुश रह, खुश रह। केना छा? हाँ, ठीक है, ठीक है। आइ हमरा सबके याद नहि अबै छल तोरा। रे, केहन बात करै छै? हाँ। रे, गांव के सब याद अबी है, लेकिन की करी, कामे तेहन है, ड्राइविंग वाला काम है, खने एतऽ खने ओतऽ, कतऽ रहै छै हमरा अपने ठेकान नहि रहै। ओ बात लेकिन बड़ घुरित होबा रे तो। ए, कामे तेहन। अच्छा, एकटा बात कहता। हाँ। बियाह करा लेल, हमरा सबके पार्टी सार्टी कुछो नहि देल। आब देखी, आइ हम धरफड़ी में बियाह केलिए, नहीं तो साइज वाइज के बियाह नहीं केलिए, ओन्नी से लग केलिए आँय। तऽ माय के कहने छियै पूरा गाँव के भोज करबै, तोरो भोज खियबौ। माय से नहीं होय वाला, तोरा हमरा प्रश्न दिअ पड़त। हँ, देबौ। एकटा बात कहतऽ। कथी? रे, तू हरदम रहै छै नेता के अगाड़ी पछाड़ी करैत आँय, आ गाँव के रोड सब देखते पूरा गर्दा जे उड़ी है, ठीक नहीं हमें करबाबा? भैया, जेसीबी लगा के सही करबेली आ ऊपर से रोड रोड चला देलिए, बुझला? आब कुछ दिन के बाद ढलाई करबेबी एकरा। रे, बालू कते दिन रहतै? जल्दी ढलाई करवा दही। ढलाई करा देबै, देखै छ, पिचिंग सब करबेने छी हम ही। आ सुन है, भेंट के खुशी लागल, आ जाइ छी, हमर माय इंतजार करी है, फोन कर देने छी के। अच्छा, हेतै, लेकिन साँझ मे। होते होते रो, ले ले, नीक से ला। बाप रे, कते बढ़िया आठी है। केहन जिंदगी है, बियाह कैली आ घर वाली के छोड़ के घर से बेसी बाहर रह पड़िया। किछु दिन के बाद अइली, पूरा बुझाइ चेंजे हो गेल। लेकिन एहि बेर जेना होय, हम साहब जी कहि देने छियै कि हम एहि बेरी केहू नहि एक हफ्ता रहबै, ओना नहि जायवला छियै। घर वाली लग रहबै किनका दिन। ओह भैया। हाँ। गोर लगै छी। खुशी रह। बड़ जल्दी चलि एलही। कहाँ जल्दी, 3-4 महीना भऽ गेलै। केना घरे सब ठीक हो, भौजी सब? हाँ, सब बढ़िया है। एगो बात कहियो? कथी कहा? ना, तोहर कनिया खाना एकदम टेस्टी बन गेलै। हमर कनिया? हाँ। भैया, हमर कनिया के हाथ खा लेल हो? हाँ, खा लेलियो। तोहर लीवर चट्टी भौजी गेलो परोर थान खसी के मांस खाइ ले। रोल थान? हाँ। ए चल। ताहि दुआरे घरे नहि छलै भनसा भेल, ताहि दुआरे गेल छलै। अच्छा भैया, हम भेटी छी तोरा से। होते, बढ़िया से दी है। अभी जे बियाह भेल है तऽ कते मन एकर चंचल है। कनी दिन के बाद तऽ हमरे बहु जका हेतै, तब सारी वो सोचैत रहते। माय, माय गई, माय। अरे तेरे के, खुश रहो, खुश रहो। अहाँके जगह होइए नहि अत्ता। ये डर लगे, उतारू ना। हमरा से डर लगे? उतारू ना। अभी तो उतार दे, लेकिन आब नहीं छोड़ब अहाँके। बहुत याद आबै छल हमरा, बहुते। हमरो यहाँ के बड याद अबै छल। चल झूठी। झूठी नहीं छी हम, यहाँ छी झूठी। यहाँ के हमर याद नहीं अबित रही है। एहि बेर ना हम एक हफ्ता रहबै। कथी? एक एक हफ्ता। हफ्ता मात्र? एक हफ्ता है, कम बुझाइया? हाँ, कोई चली आबो अभी तो यहाँ के लऽ के जायब। देखियौ, केना अहाँके लऽ के जायब हम? मायोके ध्यान रखै वाला के होके चाही ने। हम चाहै छी अहाँ मायके एते सेवा करू, एते प्यार करू कि ओकर बेटाके कमी महसूस नहि हो। केओ कहै आ माय कहै कि हमर बेटा हमरा घरेमे। अरे गेल हमर बात, तऽ हम बीच बीचमे अबिते रहब ने। हूँ? देखू, एते दिन के बाद एलियै, मुँह जेना करब तऽ नहि नीमन लगे, हम चलि जायब। रुकू ना, कहाँ छी पिताल? चलू ना, आइ अपना हाथ से अहाँ ला नीक नीक चीज छी बनेने, तरुआ बगरुआ। मात्र तरुआ? हम्म। ओ मैडम जी, आई तरुआ से काम मात्र नहीं चलते, आई आके मुँह दिया पड़ते। कि मांगे, क्यों बात बजै छी? चलो ना। दुलारुआ बेटा ताहो परदेस माहिया है। काकी। कोन के यहाँ आदमी छियै? अहाँके मालिक देला ढौआ? कोन मालिक? है, ओ जे नेतवा संगे जे घूमै छै फिरै छै, से ढौआ पेटी नहि राखि लेलका? ए, ऊ नेताजी? हाँ। नहीं देलकै अभी। नहि देलकौ? आ कहिया एकर रेज के हड्डी तोड़ि देतौ कलकतिया वाली, कहि दियही। काकी, तोहर बेटा एलु, घर भेट नहीं करबही? बेटा एलै? हाँ, एलु। देखी गए गे, छाड़ा के हम सौंसे रोड पर तकलियै, केहन है छाड़ा, भागि गेलै। गे my गे, दैया गे, दैया गे, छाड़ा कोन बाटे चलि गेल? कहै जे है जे माय के जीव गाय सन आ बेटा के जीव कसाय सन। रे छाड़ा रे केहन भऽ गेल रे, हम रोड पर कोयली जकाँ बात तकै छै हमर बेटा के बात। गे बाबू गे बाबू गे बाबू केना एले रे बेटा, रे बेटा बाट तकै छलुआ भोरे से, जखने फोन एलुआ तखने से कना। ठीक छै रे बेटा? हम बड़ बढ़िया छी, तू ठीक छै ना? बड़ बढ़िया बड़ बढ़िया, एकदम खुशी। बैठना या ना बैठना, की कहै छै अखनी गेलिया ओ भेट गेल गोलगप्पा, ओकरे से बतियाइ लगलै, कहलक बेटा आइल भेटल छल हमरा ओतऽ चबूतरा। केना छै बौआ रौ? आया पानी देल है, केना मुँह तक छै के पानी दे हमर बेटा के। My my गे हम खानो खा लेलिए। खा लेले? हम तोर पैरा तक छल सुपासन क्या करेज भेल बेटा। की कहै छै नहि रहै छलै अकेले सास पुतहु आ हटै डँटै छी आ एहिना रहियो मुँह कान उघारने तऽ लोक सब कथी कहैया। छोड़ न माय, ओकरा गांव के एहने संस्कार होते। आ माय गे तोरा लगी साड़ी आनि देने छियै। साड़ी? हाँ। कोन जरूरी छै तोरा साड़ी लिअ के? रौ हमरा कोनो खराब है फाटल है तऽ की भऽ गेल? आ गे जहिया तोहर बेटा नहीं कमाई छलो तहिया, अब जब तोहर बेटा कमाई हो तब कहिले ना कंजूस करी छै। बाबा रे, ओ दिन सोचाइए, ओ दिन सोचाइए हमरा जे केहन केहन साड़ी पेट अचरा तने झाँपि कऽ जहिया तोहर बाप बोर गेलो तहिया हम तोरा रखली आ अखनी तो हमरा साड़ी दै छै खुशी से बेटा। नाइ। कना गेलो रे, छोड़ खुशी से कना गेलो। देख हम नहीं छी ना तो हमरा जगह पर तोर पुतोह बेटा हेबे बनि। करे के, हेबे करे के, लेकिन तो कैला नहीं छै एहन बात नहीं कह। कतौ छै हमर बेटा है रे, अपना बेटा के एते कुटि कुटि कऽ छै बुद्धि भरि देने, हमर बेटा कहियो कतौ भूखले नहीं मरतै। नहीं। घुसक ना मनी लत ला ना यानी चल कऽ एले। हँ टांग होतौ टाटा एतला ना चल। माय, तू ला, देखी। चल, की भऽ गेलै? ला उठा। अगे आप धिया पुता नहीं रहि गेल। ओते बात नहीं है, कनका तेल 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 कन ला चलि कऽ एलै या ये स्टैंड पर लात के धरिते धरिते तऽ एकरा होतै टांग दुखा गेल, बजै नहि है छान। देखी। माय। हाँ। माय अहाँ छोड़ि दियौ ने, हम कऽ देबै। कऽ देबै? हाँ। हमर बेटा जे कुछो जे भेल तऽ तोरा नहि हम छोड़बा से कहि दै छी। माय पाप नहीं चढ़ा हमरा कर हमरा ये सुतक मन नहीं। गै बाप रे बाप, सुत रह सुत रह। देखी देखा देखा सुकून अभी माय होतै माय। खाइ गेल छियै। जब साड़ी देखाइयो कोन कलर है, कनका पेनहब ओढ़ब, देखबै टोलमे सबके कहबै। अरे बुआ काकी ला कुछो लेलही या? काकी लगे? हाँ। ये माय काकी ला तो साड़ी नहीं ले लू और ये किन देवते नहीं होता है। दूर कोन जरूरी है की न के तेहन लटकी भटकी भऽ गेलो काकी से बाते छो। एक बात कहत हो गया। कथी? काका फोन करी कि ना? दूर के जरूरी केकरो कहै है टॉयलेट के पैसा अलै तऽ कहै छलै कथी जे बाबू हम गहना किनाय आ रोडे बाटे घिन अबै है बौआ रो बौआ, ओहन ओहन के से रिश्ता राखब, रिश्ता राखब वाला है उ। गे हमरा क्यों क्यों कहल का काका का हम बहुत पैसा कमाए। ताहि दुआरे देखै छियै छम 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 लट लट पूरे गाँव करी। हम सब नहि टोका बचबा जाइ छै, कैला बजाउ दोसर अपना के? से मतलब राख। हाँ। अपना घर में जीव जुरी मिलियो सब खोपी आ पुतोह के ध्यान राख, अपने ध्यान राख। ई अपने रखै छी कहै अपन धान चाउर अपन घिउ आ दोसर बाप के लगै है की आँय? ई अपने खाइ छी नीकसँ रहै छी। कनिया है देखिए दैया गे रे छाड़ा रे पसीन कते चिकन बड़ निमन पसीन काल्हि होइ हुरा। निमन है ना? बड़ चिकन बड़ बढ़िया है। अहाँ पर बड़ जँचत माय। हाँ पेनबै कि राखन राखन आ गनले दिनमे आब नहिरा छियै जाय वाला 2 दिन ला बेटा जेबो मामा का। तो जइए। हाँ। 4 दिन रहिए। तऽ इएह साड़ी पेन कऽ जेबै ला धर। माय के एकटा बात कहियो। हाँ। ई बाहर भीतर चोरी में जाते हैं। अखनी नहि है ना बात कयने छियै की कहै छै आबि गेल है हम ढौआ। कुछो नहीं जानै छी, हम पैसा लऽ के आयल छियौ टॉयलेट बना। नहि ना तो जे पैसा लायल छै से दही कनिया के हमरा ला धर। हाँ। हाँ ओ नेतवा जे कहने है जे हम ढौआ ढौआ आयल है ओ बेईमानी करैया तो अखिन ता बैठ दुनू प्राणी बैठ बतियो। हम जाइ छी नेतवा के हम जेने से कऽ कऽ धऽ देब, ओ हमरा नहि चिन्हल कौआ बेटा। जो जल्दी पूछ लिया नहीं होते तो अपने पैसे से बनवा। एक दिन पिटलियै तऽ कहै जे भौजी कान पकड़ै छी हम अपना जेबी से दे देखी चाय बना कऽ दे। होतै। दही जे छला कनका चम्मच में लगा कऽ दऽ। होतै। हम लगले एली बेटा रौ। माय तऽ चलि गेली, अहाँ कतऽ छी ओनी आँय? दही खैबै? हाँ अहूँ के खियाए। मुखिया जी मुखिया। अरे साहब फेर फेर केकरो बहू के छेड़ देले की रे साहब हैं? नहीं मुखिया जी बाप रे साहब अकेला हक में छे हैं? सुनू ना बच्चो जब ये देखै छी कलकतिया वाली के तऽ हमर जीव धक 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 करऽ लग आ हमरा अरे हमरो दलकै हम सब तोरे करतूत से बुझले सुनू ना जब कोनो शुभ होए लगी है तऽ कतऽ से अशुभ सुनबऽ लगै छै सर तू हैं निकालि देबो कोनो दिन से कहि दै छियौ सुनू ना कलिया कलकतिया वाली के पैसा कैला नहीं दै छियै नेता तो के हम हम्म? हैं? तऽ हम देबै ना हम कहने छी ना ओ हमरा लए अतै हम ओकरा लए नहि जेबै उ बात नहीं रास्ता में हम टकरा गेलियै हमरा जब ये कहलकै तऽ उ मारि वाला बात याद चलि आयल जे हमर ढौआ केकरा डरबै छै केकरा नेता छियै पानि लगा रे जल्दी कर दे रे गर्दन सूखि गेल हमर एकरा तऽ बिना पिटने आ बिना जुतियने नहि है बात बुझऽ वाला ए कतऽ छलियै यहाँ भौजी प्रणाम प्रणाम तरनाम कुछो न चलत कोन ढंग के बेठुआ है खबरदार हम नहीं बैठबे बैठल बैठल घर में हमरा मन है घोर भऽ गेल। बैठ- नहीं बैठबे ढौआ की भेल हमर लाउ ना ढौआ रे ढौआ ढौआ आतै पहिले कले बच्चे बैठू ना तऽ रे यहाँ- पानी लगाएबे पानी लगे तऽ पानी शांत भऽ जाए ए, अपना प्रेशर शांत करू हाँ आ हमरा टॉयलेट के पैसा यहाँ घेरने छी तऽ आबि कऽ सब प्राणी यहाँ के घर में होग मंजूर है तऽ बोलू नहीं सुन कलकतिया वाली भौजी थुथुर कहीं के कहै नेता ई नेता है कि कथी है कहै नहीं है नेताजी के नेत खराब आ छुछुनर चालि पर पेट खराब एते जे नेत अहाँके खराब रहल ने तऽ मारिते मारिते हम थेथर जकाँ घिसियबिते लऽ जाय एहन ओहन मौगी हम नहि छियै ओहिना ने हमर केस पाकल है बेटी पुतौह के डेबने छी बुझलियै धोबा धोबा के अहाँ टेंशन नहि लिअ अहाँके काज कऽ देबै कहने छियै काजो हैत अभी टटका टटके अहाँ लैए दियौ ला जमे 20,000 रुपैआ हमरा चाही अभी एते राखू कते है गैन लिअ ने है कनिका बेसिए है ई बेसिए है 5,000 राखि लियौ ने अभी कथी भीख मंगाई अयलियै भीख मंगाई ले लीवर चट्टा हम अखन ते जीव घीच लेबौ हँ 20,000 सच में तो 5,000 हमरा दै छै अभी देखबै छै अभी राखि हाँ? सुन भौजी अभी ओहो अहाँके देने छियै आरो केखनो नहि देने छी हम कथी एते में 5,000 में हमरा रिंगो 4टा कोई खुनि देतै रिंग नहि तऽ ताले जन लगाबऽ ने कैला हम जन लगा भऽ जेतै सुनू जेहने अतै तेहने पहिले अहाँके पहिले कलकतिया वाली भौजी तब केकरो कलकतिया वाली कल रे पानी लाबै छै कि नहि तो ये अपन पानी यहाँ अपने राखू हमरा नहीं है जरूरी पानी के हमरा ढौआ के याद है 15,000 रुपया से कह वो आधार आधार कार्ड है पठा दिया ना कथी हमरा नहीं चिन्है छी हमर घर कतऽ विदेश में है हमरा साई के नहीं चिन्है छी हमरा बेटा के नहीं चिन्है छी हाँ आधार कार्ड अहाँके बेर बेर कथी ईंटा लऽ कऽ कपार झाड़ि देब की भेल हमर आधार कार्ड या प्रक्रिया है तो पुराबऽ तऽ पड़तै ने कागज नहीं रहतै हाँ। तऽ फाइल कोना अगाड़ी बढ़तै हमर फोटो लालू सरकार के कहबै जे एकर आधार कार्ड लऽ कऽ हम चीर देलियै रे बाबा हाँ। हम बुझै छियै कि अहाँ कलकतिया वाली छी सरकार थोड़ी न बुझतै कैला सरकार ने बुझतै? तऽ कागज बुझतै सरकार घर से ओते राशन पानी अबै है मटिया तेल अबै है चाउर गहूम अबै है तऽ सरकार के नहि बुझल है कलकतिया वाली के है से अहाँ है न ओ पठा दिअ न काले नहीं है हमरा लग अहाँ ढौआ कखनी देब अच्छा ठीक है धोआ के उपाय हम जेहने हेतै तेहने हम पठा देब आ पानी के अरे सर तोरा सब सब बाजी तो हमरे पर लागल रहै छै तोरा मन भऽ गेलौ हँ मालिके जी का बन ए पानि यहाँ हम जाइ छी ने तऽ पूरे कले में मुँह लगा लेब अखनी हमरा ढौआ कखनी कहिया देब से कहू ने सुन बुझे आराम से जाओ आराम से। जेहने अतै तेहने पहिले बुला लेब हाँ। एकरे पठा देब अखन बाजा में मुँह बनबै छी आ देबा काल में मुँह के गार बना लै छी एको रति ने सोचै छियै जे की जबान देने छियै मर्द के सबसँ बड़का चीज है जबान केकरो जबान दे तऽ जबान पूरा करऽ चाही होते मौगी बनि जाय टिकुली साटब तऽ नचू जाओ ने देख लेते कोई। हमरा हाथ के चूड़ी अहाँ के भऽ एगो जायत, बात कहि दै छियै। नचायब हम तऽ नचायब। एगो बात कहि दै छी, अहीं जे एते कह दै छियै, लेकिन केकरो ताकत है से हमरा अगर एहन बाजि लेतै? जा तऽ सब लग अछि लिबरी चाटल आ सबके बेटी पुतहु के देखल जाइ छै के कते सुंदर कथी है। कथी बजी आँय? भौजी, जाओ ना, जाओ जाओ। तऽ याद रखने ई चूड़ी आ ई टिकुली, नहि तऽ लगा कऽ नचबायब अपना घरे बजा कऽ से जाउ याद काकी, पार। ए सर, ओते देर जे बजैत रहलियै ओहि टाइम में कनिका पानी दऽ देती तऽ कम से कम शांत तऽ रहतै। माथा खा गेल हमर। हमरा ओकरा देखने जी लौकैत रहैया, बजबे करी। अरे तू हमरा डरबै छै? एगो सुन, सुन, अभी जेकरा से जेकरा खाता में ढोआ आले या, मालूम हो न केकरा केकरा में आले या? सुन, ओकरा सब लग से 2-2 हजार रुपया अपन उठा ले। पहिने केकरा घरे जेबै? पहले केकरा से आधार कार्ड लेने रहले है सेव जाइ छै? आधार कार्ड अंशा देवी से। बस। अंशा देवी। ओकरे से शुरू करी है आ सब जरे उठा के उ कलकतिया वाली भौजी के दैये दी है। उ दोबारा कहीं आया आला ना, तोर नौकरी खत्म। नहीं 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 नहीं, मालिक मालिक, एहन गलती है। पेपर कहाँ? हम जाइ छी तऽ खा देबै लेटरिन के पैसा के हम कान में के बनेली से। भगवान से दुआ करूं कि हम इतने कामयाब हो जाए कि जिंदगी भर अहाँके साथ नहीं छोड़े, हमेशा साथ रही। नहीं जाब। I love you. I love you Kalu. ठीक। I love you, I miss you. I kiss you. अहाँके बड़ मिस करैत रहै छी। हम तो हमेशा स्टेयरिंग रही हाथ पर, ध्यान रही यहाँ पर। केना खाँसी छियै? आँय, हम का खाँसी छी? गाय के कविता लिया गोर लगै छी। गोर लगै छी माई। आनंद से बात करू, हम अबै छी। आई कनिया, ई तू सब कथी बतियाइ छलो? हम miss you, kiss you के मतलब कथी हो भाई? गे माय गे, ओ काम सबके बारेमे पूछै छलियै। कहै छलियै अहाँ काम करऽ चलि जाइ छी ने तऽ हमरा मोन नहि लगैया। ई कहाँ कहै छली मिस you सब के मतलब कथी हो भाई? मतलब पर याद अबै छलैया से कहलियै। कोनो काम छलैया माय? दीदी कहाँ है? उहे मुखिया नहीं है, तेकरा घर गेलियै टॉयलेट के दिया बतियाय। ए हम आयल छली दीदी के नहीं, हम झुमका बनेली, देखियो ना कनिया, नीक है? गे माय गे, बाबू पैसा पठा देलकै? वही पैसा के नहीं, मुखिया देने छलियै लेटरिन बनबऽ लागी पैसा नहीं, तय के बनेलियै या। अहाँ सबके दऽ देलकै, माय के कहाँ देलकै अब तो? दीदी के देती कहूँ आब। ए कुछ तऽ देखलियै नहीं माय। देखलियै नहीं, देखलियै। नहीं आबै छी तऽ कनिका अगतियली बाजि देतै। हम तऽ बजलियै, अहाँ सब नहीं सुनलियै। कनिया, आँय? अहाँ सब एना वाला कथी करै छलियै? नींद लगल छलै ने तऽ झुलुआ झूलै छलियै या। ए, अहाँ बैसू ने, हम पानि लऽ के अबै छी। झुलुआ झूली छलियै, हमरा कथी समझी? हम नहीं बुझै छियै। दिने देखारे लफू झंडा करै छलियै भगवैया, हमरे बेकूफ बनबऽ चलखिन। हे भगवान, छठि दीपावली चलि गेली लेकिन हमरा घर के काम एकोटा नहीं सकल। सभे लिपा पोती सब बाकी है के करे के। घर केहनो गुना नहीं लोग सब। भौजी। चम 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 करे। भौजी। कथी भेल? के छी? ए के रहती, यहाँ के दियोर गोलगप्पा। कथी करऽ ला आयल छी? कहलिए दियो ना जोगार पानी। है कथी बजै छी? कथी अहाँ के नहीं बुझल है? कहू ना साफ साफ। कहलिए कमीशन जे कहने रही 2000। ए वही पैसा के? हाँ। ओहि पैसा के तऽ हम तऽ कान में का बना लेलियै। अच्छा एकटा बात कहू तऽ, सरकार देलकै पैसा टॉयलेट बनवला कि कान में बनवला? आया ओहिमे से कमीशनो हमर खा लेलियै। अगिला बेर जब देत ना पैसा हाँ। तऽ दऽ देब अहाँके, बुझलियै? अगिला बेर हमर मुखिया जी हमरा मारि देतै। हमरा कहलकै जे 2000 रुपया लऽ के जाब, दियौ जल्दी। जाउ, कहबी कान में का बना लेली, बेसी भाषण नहीं करू हमरा। अरे बाप रे बाप, हे केनाहितो कर के दऽ गेली कि देबै। नहीं गेला सब मुँह अच्छा छाड़ि देब। भौजी, एना नहि करियौ ने, दियौ ना। जाउ ना। एक बात में बाते नहीं बुझी के। हमर देखियो, हमर बात बुझू, ढौआ दऽ दियौ, हम चलि जाइ छी। अभी नहीं है त कथी दुआ के आय? देखियौ ने, बस बक्सा पेटी में होतै, धैल है, निकालू ना। गेली कि नहीं हेलस? भौजी हमरा मारि लागि जेतै, ओइजा हम नहि जेबै ढौआ लऽ कतऽ। अहाँ चुपचाप कहै छी एला से चलि जाउ। हे भौजी, पैसा दऽ दियौ, बुझलियै? हमरा कलकतिया काकी के दिअ के, सब सब आदमी से 2-2 हजार रुपया लऽ कऽ ओकरा दिअ के है। कत्ता से दू कहि देली ना, कते बाजी कहू 50 चोटिए। हे हाथ जोड़ै छी, पैसा दऽ दू ना हमरा। हे भगवान, अगिला फंड एतै तब दऽ देब ना। अगिला फंड पहिले ई एले से देबे नहि करै छै, अगिला फंड के अहाँ सोचै छी? दियौ ना। अहाँ एना नहि मानऽ वाला छी। दऽ दू ना। नहि मानबै? हम नहि पैसा जेबै? लऽ कऽ जेबै, हमरा ओहि नहि जेबै? नहि। जाउ अहाँ। देखा देबी मुखिया के, जाउ। नीक मुँह सकै छी तऽ सुनबे नहि करै है के। भेली नहि? दिमाग खाली खराब कऽ के रखने। गेली कि नहि गेली? ए, जाइ छी आब नहि केकरो यहाँ जब हम कमीशन मांगे जाइ के तऽ मुखिया जी जेतै, हम नहि जाय वाला छियै। काकी प्रणाम। प्रणाम। कहलियै 2000 रुपया दियौ ने, टॉयलेट वाला जे आयल छल से दियौ ने 2000 रुपया। मुखिया जी हमरा कहलकै लऽ कऽ आबऽ। कथी तकै छी हमरा मुँह पर? ढौआ दियौ, ढौआ। आइए गोलगप्पा, आँय? मुँह पर के छेड़ देने हम? मुँह पर छेड़ देने है? हाँ। ऐ, मुँह पर छेड़ देने है। कहलियै 2000 रुपया दियौ ने। ये अभी तक कहाँ पैसा से कतऽ से दू? हमरा कहलकै मुखिया जी सबसँ 2-2 हजार रुपया मांगि कऽ लाबऽ। ये अभी तक पैसा नहीं, पैसा छोड़ा लेलिए हम, हम कान में के बना लेलिए ये। आइए एकटा बात कहू तऽ अहाँ सबके टॉयलेट बनवाला देने छल कि कान में बनवाला देने छल सरकार? अब जे कहती उ करला से करबे, ओकर बाप के जान छी सरकार के। हे भगवान, जाइ छी मुखिया जी के। तू बजिया के ना। ई मौगियो केहन है, अपना चलि गेलै बुलै ले, गेलै खस्सी का मांस खाइ ले, आ सब काम करऽ पड़े हमरे घर में। औते तब हम देखेबै तार के, कोनो काम धाम में मोने नहीं लगे ही। केहन है भैया? है। कहलियै भौजी कतऽ गेला? कथी भेलो से? नहीं, टॉयलेट वाला पैसा आयल है कि नहीं? हाँ। एहिमे से 2000 रुपया लिए के है। तऽ लिए कहै तऽ हमरा कथी कहै छी? हाँ। जाके तू अपना भौजी के कहबी ने, हमरा देने छी टॉयलेट के पैसा। आइ हो, घर में आयल है तऽ ढौआ तोहर नहीं? हाँ। हमरा देने रहती ने तब हम तोहर पैसा जनतियौ, हमरा देने नहीं छी, हम केना जनियै? कतौ गेल है, तू लाबऽ ढौआ, हमरा जाइके है मुखिया जी के दिअ के, लाबऽ। हमरा पीठ नहीं चढ़ा तो सार उठा उठा पटका लगबो ही। अरे बाप रे बाप, जब फंड वाला पैसा नहीं आयल रहे तो आगा पछा करैत रहे छै। हाँ। आ जब ये अकाउंट में पैसा चलि अबै तऽ बाबू साहेब बनि जाइ छै बलू, जे हम नहीं जानै छी ढौआ, भौजी जानतो हैं। से बात है। पहिले ढौआ दे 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 आ! दे दे भैया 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 भैया, सुन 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 ना, सुन ना। तोहर एकोटा पैसा हम नहीं जानै छी, जे जाने हो ने एकरे से मांग। दे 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 जाइ जाइ जाइ। भाग न सार कही के, सब इधर सब हमरे कपार खाइ जाय यार। हाँ बेटी, सुन बेटी, चल एला तू? स्टेशन उतर गेल छा? बढ़िया बात, बढ़िया। हाँ, बैगो सब है, टेंशन नहीं ला, टेंशन नहीं ला, हम पठा दै छी गोलगप्पा के, हम अभिये पठा दै छी। अच्छा नाश्ता उस्ता ताले कर ला। हाँ ला। मालिक मालिक। अरे ई कथी लगन छै? ई लगैने नहीं छी, उ सब लगा देलकै या। सुन त, उ ढौआ लाबऽ कन लियो, ढौआ ले ले। नहीं ढौआ है के कोई आदमी परौल स्थान चल गेल है, कोई आदमी कान में के बना ले, कोई कतौ है के, एकोटा ढौआ नहीं दी। तोरा बूते एगो ढौआ नहीं उठी वन, साला बेकाम के तू ढौआ खाइ छी तू हमर। अरे सुन, ई मुँह कान धो ले निमन से, आ जो बेटी अभी हमर स्टेशन से लके है, बैग उग होते सुगिया अबे है। तो मीत से बात कर, नौकर भ क्या तू? सुगिया मलकाइन होबे। हाँ जो मुँह कान धो के जाइए। हेती मालिक खेली। एकटा काम जे देबै से ओ काम नहीं करती साला। हमरा चकमा के देत ओकरा तऽ हम देखबै। एहनो कतौ आदमी भेलैया हमरा परेशानी कथी चकुआइ छै ओना? आँय काकी आयल छली ने तऽ ओकरे पानी दिए एलियै। भऽ गेलै टोलामे तो दाइ बनि कऽ डालीमे लगा कऽ तो जो पानी पियाबऽ ला गए निर्लजिया लाज नहि होइ है जेहने ओ धोछी है दियादनी तहिना अबै है तो काकी के सेवा करै छै तो आँय जे काकी के पूछऽ ला नहि अबै है कथी करै आयल छलहुँ एतऽ अहीं के झुमका देखावला आयल छलै टॉयलेट देलखिन नहि ताहिमे का पैसा से किनलकै हाँ कहिया ई बाबू तऽ झुमका नहि भेलै देल तऽ भने टॉयलेट पैसा से झुमका लगा लेलकै या पनाठी उघारि कऽ रहतै रोड पर बैठल निर्लज्जी बेलज्जी सबके एक रत्ती लाज नहि टॉयलेट के पैसा सरकार दै है तऽ झुमका बनेलकै या हे माय ये आ बड़े नीक डिजाइन छलै झुमका में एना के गोलका आ लटकल लटकल छलै झुमका जकाँ छे खरकटल खानदान के पसीन भऽ गेलौ ने पसीन भऽ गेलौ ने लोभ लागि गेलौ ने ओकरा पर बाप रे बा आइ काल्हि के कनिया बहुरिया के काम काज जे कोइ देखा देतै तऽ ओकर लोभ नहि आ ककरो साड़ी केहन है ब्लाउज केहन है गहना ठिकिया ठिकिया कऽ तकतौ जे साँइके करेज तोड़ि कऽ कमाइ के पैसा रखतै ले धर हाथ के। कोई माई रे माई है हाँ हम बना लिए कथी झुमका मारो काने काटि लेबू हम चट दबर दुनू कान काटि देबो नहि रहतौ बाँस नहि बचतौ बौसली टॉयलेट बनवा के ढौआ है 5000 देलकै या यारो 15 दिन में देते तऽ टॉयलेट बनेबै अपना अपना नहीं है टॉयलेट कान में कहला जे एकरा शौख लगैया नहीं लेबै जाइ छी धो दिअ बाप रे बा ई धोछिया हिसाब जमे गोरा अबैया एहिठमा दिन अयला हमरा पुतोह के बेगार अबैया सब मिल के बिगाड़ि देला हमरा पुतोह के आब केकरो देखबै तऽ छोड़बै नहि खूब के घरे जाकऽ गरियेबै आँय हम रहै छी तऽ केकरो टांग ने घाव होइ है जे एते कहला कह के की हाल चाल आँय आ जखने घरसँ बाहर जाय कि चौखरी है बपौटी सम्पत्ति कोनो बेट खौ की धिया पुता के या तऽ ठमन बैठल आ फदका करला मुँह ने घाव नहि कऽ देली तऽ फेर हमर नाम ने ए छाड़ा कतऽ गेलै है हे हाँ माई या नहीं या छाड़ा कतऽ गेलै ओन्हरे माँ गेलैया ओन्हरे माँ है हाँ अहाँके जब अङ्गना जाकऽ हल्ला करब तब आयब आ एतऽ आयब सड़ल थुथुन जे है सड़ल तकरा झाँपि लेब एना कऽ कऽ एना कऽ कऽ एते पर कनिया बहुरियाके घोघ रहै है ई नहि जे एते पर रहै है जा लखबाजी सिखबै छियै हे साँइ आबि गेला लाज सरब नहि हऽ तोरा बाप रे बा हमरा सबके साँइ अबै छलै फट दबर एना कऽ झाँपि लेली आ ये निर्लजिया कतऽसँ भऽ गेलै साँइ तऽ साँइ तऽ दोसरोके नहि देख गुदा नहि हइ केना चलै छनि पढ़ाइ बड़ बढ़िआँ चलै छै एकटा बात कहू तऽ हमर याद नहि अबै छलै छोड़ू ना ओ बात तऽ एते याद अबै छल कि पुछबे नहि करू दीदी हमरो नहि बढ़िआँ लगै छल अहाँके कहै छलै हमर सुगिया कतऽ चलि गेलै बीमारी हम सब दिन कहै छलियै अहाँके भोरे भोरे नाम लै छली दीदी हमर गोलगप्पा अच्छा एकटा बात कहू तऽ अहाँ नाम लै छलियै एक बेर फोन नहि कऽ सकै छलियै आ डर छली ने हॉस्टलमे छली तऽ मारियो खा लेती ताहिके कारण से अच्छा एकटा बात कहू तऽ अपना सब सच्चा प्यार करै छी तऽ डर कथी डर कथी के हाँ? डर नहीं रहती तऽ कथी ओहने आब बिना सच्चा प्यार करै छी तऽ हमरा पप्पा से जाके हाथ मांगि लू ने पप्पा अहाँ पप्पा सब तऽ देखियौ हमर जानू हमर सुग्गा अहाँ अपना पप्पा से अहीँके बात करऽ पड़तै हमरा बुते नहि होयवला है ई, हम करबै हाँ अहीं करबै अहाँ करी सच्चा प्यार तऽ अहाँ करू हम तऽ नहि जाइ छी मांगऽ ला हमरा चलू तऽ मारिते मारिते उ अथी कर देत। चलू ने हाथमे हाथ हाथ हाँ जेना एक साल भऽ गेलै 3 साल भऽ गेलै तेना अहाँ करै छी 6 महीना बाद एलियै तऽ बुझियौ एक दिलसँ दुल के जुदा भेलै बैठो ए आइए बैठो आइए गे माय गे यौ हाँ सुगिया हाँ पहिले हाथमे हाथ धरू तऽ अच्छा एकटा बात कहू तऽ हमरा प्यारके अहाँ केना नहि सीरियस लै छियै सीरियस नहि लै छी तऽ कथी लै छी मजाकमे उड़बै छी अच्छा एकटा बात कहू तऽ एते आदमीके बियाह भऽ गेलै अपना सबके कहिया करबै उहे तऽ कहै छी जाउ हमरा पापासँ हाथ मांगू तब ने तब ने होतै लेकिन अहाँ पापासँ हाथ मांगैत हमरा डर होइए आइ यै एगो बात कहू तऽ कथी? अहाँ मौगी छी कि मर्द छियै आइ से डर लगैया आइए मर्द मर्द छी हम तऽ कैला मौगी जकाँ बात बजै छी आइ केना डराइत रहै छी हमरा पापा से खाली देखियौ सुगा हमर एहन बात नहि है अहाँके बाप है मुखिया आ हम छी चमचा तऽ होतै बियाह कैला नहि होतै आइ अपना दुनू राजी छी तऽ सब ककरो बात नहीं मानब हम मना लेबी अहूँ एक बेर कहियो आय आ तब हमहूँ कहबै हमरा से नहीं हेतै यदि नहीं होतै कि ने अहाँ बात करू यदि नहीं बात भेलै कि ने तऽ दुनू आदमी सीधे चिड़िया जी का उड़ि जेबै आ बियाह कऽ लेबै ओनी मजा साचो ए, सचो हमर गे सुगिया केतेन बात बजै छी बढ़िया बात है ना हाँ लेकिन कते सुंदर छी अहाँके मन करे देखते रहित तऽ या तऽ चलि एली आब देखू चलू तऽ आब कनी देर आब रुकू ने कते देर रुकबी आइ रौदा लगी एते बाप रे कतौ ठंडो नहीं देखलियै यहाँ से तऽ बैठ रहलियै हमरा मन करे है जे कभी से बतियेती ताहि दुआरे हम रौदे में रुकि गेलियै चलू बैठू ने कनी देर चलू ना चलू हाँ उठू ना अच्छा लिया 10 बेर खुशामिद करके एक बेर मानी चलू चलू हमर हाथ में हाथ धरू हाँ गीत गाउ ने कोनो हमरा नहीं आबी अहाँ गाउ पापा चलि हाँ एलियौ। बेटा चले ला केना छै आगो? खुश रह खुश रह खुश रह। चलि एलियौ अरे सुगिया हाँ ए, खाना पीना में ध्यान दे बेटा देखी तो दे पूरे घट गेलो कथी कहियो हॉस्टल में छलियो ने तऽ कनी दिक्कत होइ छलै आब ना पढ़ाई पर ध्यान दिए पड़ै छै ताहिके लागि पढ़ाई में ध्यान दे रहल छै ने बेटा हाँ पढ़ाई कतऽ तक पुगलो तऽ बहुते बढ़िया छौ अखन तऽ उएह करै छौ 11 12 अच्छा ठीक है आ सुन समय समय में तो पैसा डाले दै छियो पढ़ाई के का ध्यान दे के दे हाँ होतै पप्पा ओनाहिते खुश रहते जा हाथ गोर धो ले आ जो बैठ। चलो न तऽ हूँ अच्छा अच्छा चलो याय हमर बात सुनू या ले आइ नहीं जाओ आइ नहीं जाओ जाए पढ़ाई में नहीं करो पर लेट भ रहल है नहीं कैला नहीं आई हमरा बड़ डर लगे अब नाती अहाँके डर लगे कुछो नहीं होते हमरा ये ना नहीं बाजू हम कहै छी अहाँ के आइ रहि जाओ काल्हि बल्कि चलि जाब आइ नहीं जाओ हम काम पर जा रहल छी जंगल र नहीं जा रहल छी से ते घबराइ छी अहाँ नहीं देखियौ ना भोरे से हमरा दहिना आँखि बड़े फरके हमरा मन में बड़ डर लगे नहीं जाओ ना उ यार सब कुछो नहीं होई झूठे के बहम होई बुझली ना नहीं होइए यहाँ नहीं बुझै छियै ऑलरेडी हम 3 दिन फाजिल घरे रह चुकल छियै आब जे लेट होते दिक्कत है केना केना के सुन, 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 समझ गोर लगे छै नहीं जाओ ना आइ हमरा जाय दिया जाना जरूरी है आब जे हम आयब ना तो वापस नहीं जाए नहीं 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 हमर बात सुनू कहै छी कथी बौआ जाइ छै हाँ भाई आरो टाइम पड़ि गेलो ना माय कहियो ना आइ नहीं जाय लागी 3 दिन फाजिल भ गेलै माय गे बेटा रो तोर रहै छै दिन केना कऽ बिताउ भगवान के कथी भऽ जाए कि जान गेलै लगले लगले दिन बिता दे बेटा रो दू दिन नहि रहै छै बे हे माय। निमन से कथी कहै छै आइ हमरा गाड़ी लके दोसर शहर जायके दोसर दिन चलि जाय बल्कि आइ नहीं जाओ ओना कैला करै छ हा ककरा ला जाए है हमर बेटा तोरे ला न जाए है माय यै हाँ कैला नहीं हमरा आइ बड़ डर लगे बेचैनी जका बुझाय झूठ के खबर आई हो के एकर चले ही तेरी गाड़ी ले जाओ हम सब दिन रहे रह जाओ सुन कहै छी जा चाहिए तऽ फोन करिए बेटा हे कोइली जका बात तकत रहै छी my my हम फोन करबो सुन कहै छियौ एबेर हम जाइ छियौ ना हाँ। तऽ कनिका बेसिए दिन रह के पैसा कमा के अबो आ अहिए कोनो छोट मोट बिजनेस करबो आ घड़ी रहबो आ तोर सेवा करबो दोबारा वापस नहीं जेबो बेटा तोरा जलम दऽ कऽ हम बड़े खुश छी गौआ लोग कुछो कहै दुख होते दिन कटली से किछु नहि आ कनिका दिन कटवा कनि आ की होते नहीं तो काल्हि चलि जायब आइ नहीं जाओ हमर बात जाय काल में हर हर खट खट कैला हमर करै छ चिंता छोड़ दियौ माय के ख्याल रख होते हम दुनू सास पुतोह मिल कर रहब जा यै हमर बात नहीं मानबै केना हम अहाँके समझाउ चाहियो कि हम नहीं रुकि सकै छियै गाय बोमियाइ है जतै तब कनिका ओकरो खाय लए देबऽ पड़तै नहीं जाओ ना जा नहीं जाओ हमरा बेटा के जैते काल में जे लोर बहेले तऽ बुझि ले नहीं जाओ ना बात बुझू ना चल हम बेटा के अरियात नहीं अबै छी जा जाउ निमन से छोड़ नहीं जाओ ए ना पागल हम फोन करब नहीं नहीं जाओ ना बस कनिका दिन के बात है हम वापस चलि अबै ना देख कनिया हे सबके घरवाला नहीं कमेतै तऽ केना पेट चलतै बुझला जाय दह कहतै हमर बेटा जे अबै तऽ आब दोकान दौरी कऽ कऽ एतै रहतै तऽ कनिका दिन ला कैला एना करै छै आ जैती कालमे एना नहि करऽ पड़ै है आब सगुन होइ है बुझला देखै छ हमरा हमरा शौक है जे हम बेटा के बाहर पठाबी छाती के बचर कऽ कऽ रहै छी हैं जा जा बेटा, चल जा माय जाओ निमन से जा ला बतिया बात बुझू ये पागल ही कान में पड़ी है हम अहाँ से हमेशा के लगी थोड़े ने दूर होइ छी हमर बात कहियो नहीं करै छी आगे कहै छी आइ नहीं जाइला नीक से दोसर दिन चलि जायब हम अखन तो कहै छी अहाँके नहीं जाउ ने। My my हाँ ले हम जाइ छी जाइ छै लेट अपन कर खाय माय हाँ मनसा के ना ख्याल रखी है बिन मतार बाप के बेटी ओकरा मतार के हाँ तो ओकर चिंता फिक्र कुछ नहीं तो ये अपन चिंता फिक्र कर हम छी ना रह जाबत जीवे ताबत हम ओकरा देख लेकिन तू अपन ध्यान दी तो हम नीक से लेबै। मन चला कूट कह दिया कोई चलिए नहीं जाते लेकिन तोरा काम हो जा माय चल जो ना तू मुझे करिया कोने निमन सजई आ फोन करिया बदमाशी नहीं कर फोन कर दी बेटा कोई तो होते जब पाई के लोभे हम ओकरा पठेलिए लेकिन मतार के छाती टुकड़ा भऽ गेलै से नहीं बुझल कथी करू कोनो कुछ तक एको बाजी नहीं तक ओते बाजी पठौली जो खुश रखिए रहो दुलारुआ हमर मिता एतऽ बैसल है केना है मिता केना है पे पहिए हमर मितिन अखन तक नहीं आयल मांस तोड़ के अभी तक ला नहीं अइली देखियौ ना हे हमर मिता बेचारा भूखले प्यासी गइल बैसली मुंह लटका क अब अब ओतऽ हमर मितिन होती खसी के मांस तोड़े तखन थरिया तो अही के मितनिया ने हाँ। गेल है वही से टिफिन में लके आओ त आ देत खाई ले ये ये my गे अहाँ दुनू लागी रहलै तऽ हम देखब यहाँ दुनू खाइब से लैते अपना पठरुला हमरा तऽ बीख तऽ भाग देबे नहीं करी तो की बुझाइया हम अभी तक ला भूखले छियै ना काकी घरे जाके खेलिए दालि भात तरुआ ए तऽ एना मुंह पकेला 12 बजे ना की कहू गहूँ धान पसारने छियै अहाँ से बात नहीं है बात कथी हम कहू मारि खैला बेसी देर भऽ गेल उ बात नहीं है त धान उठबऽ पड़तै हम अकेले नहीं हेतै ताहि कखन दुआरे। एती हमर मितिन कहू तऽ की जाने गेलिए ये सठती गोयन के चारि गो खसी तब ने अयतै से तऽ एकटा बात पूछू मिता पूछू ना मितिन जे कतू जाय बाजार उजार बाहर कतू जाय है तऽ अहाँके संगे केला ने लके जाय केला घर में छोड़ि दे हाँ अपने नहीं जाय ला चाहै छी आ कहूँ हम जेबै बाजार हाट हाँ आदमी सब देखते तो ओकरा बेइज्जती करते ने कहते गे दैया गे दैया केहन घर वाला है बंठा घर वाला है ताहि दुआरे हम नहीं जाय ला चाहै छी गे my गे कथी कहते हाथी आ चुट्टी के जोड़ी चले बाजार हाँ आइए तऽ भनसो नि कऽ कऽ गेल गा कहाँ केलकै गा अबै तब ओकरा बाप से भेंट करेबै से तऽ देखनिये छी भीगी बिल्ली बनि कऽ बैसल रहै छी ओकरा आगाँ। ये ओते फरफराइ छी भगवान तब उनटे मारि खा लेब उनी मारि खाय हाँ एगो बात कहू मितिनी कथी मिता कहू ने चलू ने हमर धान बोरा में कस दू ने कैला जाओ से ओहन बिन काम के काम नहीं जाइ छी करे ला जाइ छी हम सब पोखरी ये पर कऽ दियौ ने वही के जब गप करे के लागी रहे त मितिनी मितिनी आ की एगो काम अढ़ा देलिए हम मटक मटक के चले बाकी एहन मितिनी के आग लगा आबू जी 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 अपने तो देखबे कैली लड़की के जी। अब वो दहेज के लागी जे अपने कहब कही नहीं पड़ल। अरे हम तोल देब लड़का के। और खान पीन के लागी तऽ अहाँ टेंशन नहि लियौ हमरा दूरा में जे आयत ना नाम लेत अरे दहेज के बात करै छियै अहाँ चिंता नहि करू रे एक तरफ लड़का एक तरफ दहेज के पैसा बराबर कऽ देब अहाँ चिंता नहि लियौ मुदा हमर बेटीके कोनो दुख नहि होइके चाही रे ओकरा फूल सन हम पोस पालि के बड़का केने छियै मालिक एकटा बात कहबो छोट मुंह बड़ी बात सुखिया अभी बच्चा है बियाह शादी ला कैले धड़फड़ायल छियै चुप हाँ बहुत पापा हाँ बेटा कहले 10,000 रुपया दा ना दे शॉपिंग कर शॉपिंग कर हाँ अरे कथी कथी करबी कपड़ा किनबै घूमबै खबै ऐश मौज करबी दा ना बस हो जाते तू जो कथी करै छौ तू केकरा से बात करै छौ पापा अरे बेटा तोरा बियाह के लागि हम बात चला रहल छी बियाह के लागि अखन तऽ हमर उम्र नहि भेल हँ बियाह के लागि हम नहि करब बियाह अहाँ केहन बात करै छी बेटा नहि हमर उमेर नहि है अखन तऽ हम पढ़ब लिखब तब करब कथू बनि के रे बियाह के बादो पढ़ाई लिखाई होइ छै नहि पापा दू मिनट रुक कथू बनि जेबी तऽ बियाह करबी पापा अच्छा सुनै छियै डॉक्टरी पढ़ते हमर बेटिया हाँ कोनो काम काज नहीं खाली पढ़ाई करबै ने अपने हाँ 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 अच्छा तऽ बाद में अपने से बात करब ठीक है अभी रखै छी प्रणाम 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 करबे करबो हमर बियाह तू हे बेटा कोई बाप चाहते बेटी के दुख होए ते दुआरे गाँव हाँ। में नहीं रही छी हम अभी देखी तऽ कोन जवान हम भऽ गेलियै ना बेटा बाप के लागी बेटा कहियो जवान नहीं होइ छै रे समय अबै छै तऽ करऽ पड़ै छै रे तोरा ओ जे लड़का देखने छियौ ने राज करबे बेटा ओ यार राज तो पढ़ लिख के हम करती नहीं निमन कहियो एके बेर मिल जाई से अरे बाबा ओहिए तू बियाह कऽ लेबे तो ओहिए जाके पढ़बे लिखबे बड़का बनबे ना रे पैसा तो हम लगाएब ना तू कैला चिंता ले छे हाँ बेटा कि अरे हमर सुन जिंदगी खराब हो जात हम नहीं करबे बियाह बेटा सुन पैसा कहत रहले ना जे पैसा ल जो नहीं चाहिए हमरा तोरा पैसा जे जे लिए के हो से खरीद ले बुझले शॉपिंग शॉपिंग सब कर लिहा किन्तु हम कते बढ़िया मूड में सजायल मूड खराब कर देला तू हम जाइ छी हम नहीं पढ़बे अहाँ सुन गया बेटा रे बियाह के बात है तो लजेबे करते ना मालिक ओ बियाह करऽ नहीं चाहै है अहाँ झूठे के बियाह करबै छी तो हमरा सिखेबे हैं अरे हम अपन बचिया के आइ बियाह करू काल्हि बियाह करू 4 बरस के बाद बियाह करू हम तोरा जोरे सलाह ले तो सलाह दिए वाला हमरा तो साला एकटा तोरा काज नहीं होए हो कोनो छोट छिन काम दै छियौ तऽ काज पूरा के अबै छै खराब कऽ के अबै छै हूँ एकटा ढंग से काम नहीं होए तोरा गलती भऽ गेल मालिक आब नहि बच बाजि लै छै ओकर बाद कहबै छै गलती भऽ गेल तोरा कते मारियौ अभी खराब नहीं एकटा ढंग से काम नहीं कैलक पट दबर कोनो न कोनो बात लाइट देलक हमरा लग। हाँ अठीबा के केना भऽ गेलियै केना भऽ गेलियै केकरो नहि देखै छियै अनर्थ भऽ गेलै यै रुकू ना कथी भेलै कथी भेलै कहू ना यै अठीबा के एक्सीडेंट भऽ गेलियै माय के कथी बस सँ की जाने गेलियै हमरा नहि कुछो पता है हॉस्पिटल में ये चलू ना जल्दी चलू माय केना एना भऽ गेलै केना एना भऽ गेलै ई केना कहबी ओकरा हमरा बुझे नहि कहबै कथी भेलै हॉस्पिटल से फोन आयल छलै अठे बाके ठोकर लागि गेलै कहाँ अस्पताले में है केना के ठोकर लागि गेलै ओकरा पहिने जाने गेलै चलू जल्दी ना चलू ओकरा घरे चलू माय यै जखनी से गेलैया तखनी से हमरा एको रत्ती नहि मन लगैया एते कहाँ जे फोन बजै करलक? छै केकरा मन लगै हमरा मन लगैया आँय इएह समय है मिल कऽ खाना पीना बनेबा खैबा पीबा एना तऽ सोगमे जे रहबा सोगायल रहबा तऽ बेमारी भऽ जेतऽ जा तोरा हम कथी कही अपन पीड़ा आँय बच्चा जाइ छलऽ तऽ रस्ता तक तकै छलियै जे उनटि कऽ तकतै नहि तकलकै बुझल नहि यै तऽ फोनो नहि करलक अखन तक ला शुद्ध मतिया है बिसरि गेल होतै या पुगतै ना पुगऽ वाला भऽ गेल होतै देख न फोन लगले करतै जा तो तो खाना पीना बनाबऽ जा माये साँझ पड़ऽ वाला भऽ गेलै। तऽ कथी करबा डिबिया जरा कऽ बाट तकबा जा। काकी भऽ गेलै। काकी यै। यो माई के केना भऽ गेलै? ये काकी यै, बहुत बड़का अनर्थ भऽ गेलै। कथी भेलै गे? ये अथी के एक्सीडेंट भऽ गेलै कादुनी। केहन बात बच्चा है देखला कोनो नाटक नहि चलतै। दीदी हॉस्पिटल से फोन आयल। हेलो हेलो। हाँ, बौआ के छौ? हम सदर हॉस्पिटल के डॉक्टर बजै छी। अहाँके बेटा के एक्सीडेंट भऽ गेल छलै, हम सब बहुत बचावे के कोशिश केली लेकिन सॉरी हम सब नहीं बचा सकली, हुनका डेथ भऽ गेल। हम एम्बुलेंस से अहाँके बेटा के घर पर पठा रहल छी। रे बौआ रे बौआ गजैया कहेगा हमर बेटा एखने बात तऽ के चलिए कनिया कनिया ये कनिया केना के भऽ गेलै ये? ए, फोन कने चलैया सदर अस्पताल कहै है बेटा के लऽ के आबै छी। हम नहि जीब, हम लोक सब हम लोक सब हम लोक सब हमर बेटा के बचाबो, हमर प्राणमा लऽ ला। हमर करेजी कटका लऽ ला, हमर दिल गुर्दा कटका लऽ ला। यो भैया कनिया है। यार दुख पड़ि गेलै हमरा नहि जानल। भाई हमर बेटा केना कऽ चलि गेलै दुनिया सँ भैया, आब केना रहब बाबू बिना बेटा के? हमर बेटा चलि गेल गे। कनिया या कनिया या कनिया अनर्थ भऽ गेलै या कनिया। सारा सर के रे बौआ रे बौआ रे बाबू रे बाबू रे हमर बेटा के देख देख रे बौआ रे रे ये केकरा देख कऽ सबूर बनबै रे बौआ रे बौआ रे रे हमरा बेटा के देख देना गे रे बौआ रे बौआ रे फुगा रे रे बौआ रे रे कथी भऽ गेल रे बौआ रे ना कर रे बेटा रे या हमरा जीव छलैया कहै छलैया माय बालू कमाइ जाइ छियौ आ कथी कमा कऽ ने होने के के डरते हैं जे भेले से भेले। हमारा पुताहु एकरा राख। देखल जाइया देखल जाइया। ओ बाबू बाबू ओ बाबू कना कराबै ओ बाबू बेटा हमर कतऽ चलि गेलै यौ? आब केना का केना किया कर दबा हमर हमर करे दबा रौ बेटा आके करा देख का बेटा बेटा को या बेटा हमारा या कन्या या कन्या या कन्या रे बौआ रे बौआ रे बौआ रे रे सुगा रे रे बौआ रे रे सुगा रे रे कोन देश चलि गेल रे बेटा? केना कराबै अपना बेटा के रे हमर बेटा कतऽ चलि गेलै रे बौआ रे रे बौआ रे बौआ रे अंगना सुन भऽ गेल हमर एके गो सुगा या गोना रहबै कनिया केना कटा कुबा छाती रे आ छुरावा मारलक मगजे फाटि गेलै मगजे फाटि गेलै केना करबै कनिया कनिया रे कनिया रे कनिया हमर बेटा के ना कहू उड़ि गेल आ बकरा सबके रे रे बौआ रे रे केना कहै छलै बाय बाय गे बाय गे हमरा तोरे ला रब आ केना का छोरा का गेले रे दुलारुआ आहा या बनाई जीवौ रे बबुआ या छाती हमर तोरिए देले गई दैया गई दैया गई बोरे बोरे उठै छलिया कचला भाइ गए गई भाइ जाइ छियौ काम पर आ कोना काम कैले रे रे घर के बिटाइले या डकुबा हम आहा मुखिया जी मुखिया जी आया गेला रहबै हमारा के देखा दैया मुखिया जी जी शांत रहो हे जे होय के से भ गेलै केना अब एकरा की केना करबै से करो केना का विधाता हमरा देला रे गोलगप्पा देखिए एकरा सबको कोई ना है करे देखे वाला आ जे करेगा उसे अपने करना पड़ता है आ तू जो बांस उस कटवा दिए आ लेने आ आ जे संस्कार के लागी चाहिए उस सामान ओरिया के लिए अच्छा जो के देखता घर वाली के बड़े प्यार से हम कहलिए कथी हम नहीं करबे हम तू ठोक बजा के बेटा के बियाह कर हमर बेटा कहलकै गई माय गई माय एकरा कोई नहीं है गई माय गई जे छियै दर दुनिया में हमी आ एकरो मोह नहीं रखलक आ माय के बड़े बड़े माने चलू याब कानू नहीं त कथी कर ये मुखिया जी ये मुखिया जी आ कनी हमरा परिवार के देखबै हम नहीं जीबै हम नहीं जीबै हम छी हम टेंशन लेला तो सब बौआ या बौआ या बौआ गोर लागै छी या बौआ होनी के कोई टारे है जे होय के रहले से भ गेलै कैला हमरे एकलौता बेटा पर भगवान एहन जुलुम कैला को हमरा साथ एहन डांडा बा देला को मर गेलै दार के छोड़ाओ ना काकी या बौआ बौआ आब के तोरा देखता ये कनिया या कनिया हे कते पसीन साबिया या मर गेलै हे या मर गेलै हे नाक दाबा नाक दाबा नाक दाबा उठा उठा हमार बेटा ये के चिकन बुझाय हमर बेटा सुतल हमर बेटा कुछो नहीं देला कुछो नहीं देला माथा बा कैना काला फाटिए जी ओकरा गांधी लगे छै ओकरा पकड़ कथी भऽ गेलै हाथी चलि गेल हम सुतला कैला एकरा घरे ला जाबी बौआ हमर मुँहे तकैत रहै छी औरे दुलारुआ आ केना करब औरे सुगा होब एगो जिनगी उजरि गेलौ हमर ए केना करब रे बौआ रौ बेटा रौ बेटा रौ केकरा बेटा बेटा कहि कऽ आ मुँहबा तकबै रे आहा रे कोई नहीं अपना आन देश बेटा हमर चलिए गेल या हमारा सबके या करे जावा तोरा लकाऊगे। रे बउआ रे बउआ रे बउआ करिया के मुँह नहीं देखले रे बउआ। रे गोलगप्पा कनी जल्दी जल्दी बांध ना रे, काइनते काइनते उ सब मर जतै तब बनबी है। या भ गेलै भ गेलै भ गेलै भ गेलै। ला ला गांव में कोनो नौजवानो सब नहीं रह गेले, सब विदेश चल गेले। सबके खबर कह देली ना? सबके केकरा कह दी, 4-5 आदमी त गांव में है जे सब छली सबके कह देली। हां त भते न ओतबो आदमी से भते, जल्दी कर कनी फुर्ती कर। जा भ गेल भ गेल। तो माय के ये गोलगप्पा के मर गेलै से हम सब फरकी बनै छियै। अच्छी बात भैया ठोकर लागि गेलै मरि गेलै। अच्छी बाबू आते रे बउआ रे बउआ रे बउआ कना कचैबे रे बउआ आगे भाई रे करिया रे करिया करिया रे करिया रे करिया हमर बेटा दुनिया से चलि गेलै रे करिया केना कहिया रहबै गाँव में रे ये बेटा हमर मरि गेल रे सुगा बेटा रे। गैया गैया ककरा देख कऽ हिम्मत बढ़बौ गे के हमरा घर के तोरा लागी रे अरे दुलारुआ बेटा रे बउआ रे बउआ गे माय गे तोरा लागी हम बाहर जाइ छियौ गे माय गे माय तोरा हम छोड़ि कऽ कतौ नहि जायब। कतौ चलि गेलै रे बउआ। मुखिया जी भ गेलै आब। भ गेलै त उठा आ सुन ई सब बिछा आ चल चल के उठा के लबै छी पहिले ओकरे लाइफ पहिले बिछा ले। बाबू रे बाबा बेटा गेल आई पता रहे रे बेटा रे बेटा रे कैला हमरा ये ना कैले रे। रे बेटा हम ए चोरी करता है। चोरी पड़ता सत्य है। राम नाम सत्य है, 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 राम नाम सत्य है। राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्य है। चल यार क्या चलू ना।